हमरो छलै सिबै लए, मास्टर छै कि नहि छै टेलर मास्टर? आब देखै छियै छै कि नहि छै। छै ने हो टेलर मास्टर? मास्टर। हाँ हाँ, के छौ? ए, हम छै मुनचुनवा, नहि चिन्हल? ए मुनचुनवा रे? ए, हाँ। या, या, की कहै छी? हम कहलियै। हाँ। हरदम छोरी मगी कपड़ा सियत रहै छ। ए, की भेलै तोरा से? हमर कहलियै पेंट शर्ट सी दे, सियल छै एकटा, तऽ कहलियै सी देल तऽ नहि सी देबै छै। ए रौ, की कहबो, गाम घर में छै ने। की करबी, सी देबी कि नहि सी देबी? हरदम देखै छियौ छोरी मगी के कपड़ा सियत रहै छी तू। की कहबो, गाम घर में तऽ वएह बुझै छी, छोरी मगी से जान मारि दै छै आ। से तऽ होइ छै। हाँ। तब की करबी, सी देबी कि नहि सी देबी? एक बेर सिए तो हाँ। एक बेर कहतो टाइट भेलो, एक बेर लूज भेलो, हाँ, एक बेर एना भेलो, एक बेर ओना भेलो। से तऽ ओकरो के खूबी रहै छै। लेडी पेंट शर्ट ठीक छौ हमरा पुंगता? देखियौ। हाँ, तऽ पुगते ने। 5 मीटर छै। 5 मीटर? हाँ। 5 मीटर है? हाँ। 5 मीटर तोरा पुगि जेतौ? तऽ? दुनू मिला कऽ लिखा कम कहली? एही टा के कहलियै, दुनू मिला कऽ 12 मीटर छै। हाँ, पुगि जेतौ। पुगि जेतौ? हाँ, पुगि जेतौ। ए तऽ कै दिन मे हेतौ? 1-2 महीना मे भए जेतौ। 1-2 महीना मे? अब उ तऽ कम भेलो, कनि आओर बेसी कही ने। हाँ, 4-5 दिन मे भए जेतौ। ए, 4-5 दिन मे ले, ठीके छै। बुझली कि हमरा तऽ कनि चलै छै ने उल्टा सिस्टम से। ए हाँ, से तऽ हाँ। बुझलियै, तऽ ठीके तऽ छै। तू शर्ट पेंट सिएला? हाँ। बीच में एतै दूटा हमर परसेंट। कोन परसेंट? कोन परसेंट? लेडीज परसेंट। ए, लेडीज। हाँ। तऽ ठीके छै। मतलब से कते लै छी? आइ काल्हि का रेट केना छौ? 5000। 5000? हाँ। ठीके छै। तऽ कहिया एबो? हमरा कामो छै ओतऽ, कनि अथी छै, मेजबानी पिन के जाय पड़तै। मेजबानी से एक दिन बाद चले भाई तो। ए, तब तऽ तू हमरा मेजबानी ने जा देबही? हम तोरा कुछ नहीं जाने, जाने छी मेजबानी। ले, ठीके छै, ले। तऽ की करबी, नाप ताप आइ आइए लेबी कि 2-4 दिन मे लेबी तब हेतै ने? जेना तू मेजबानी जा लगिया ना, हाँ। नाप दे दियो, बुझली? ए, हम तऽ अखने हमरा छुट्टी हम दै छै, अखने लए लेना हम कहै छी। अखनी ले लेबो? ले तू बैठ, आधा घंटा 5 मिनट में नाप ले लै छियौ। ए, ले, ठीके छै। अते बैसबा? हाँ, बैठ। ले, ठीके छै। और आइ काल्हि तऽ दिमाग तते चढ़ि लै छै ने। हाँ। की कहबो, कुर्ते पैजामा के हम शर्ट पैंट बना दै छियै आ शर्ट पैंट के हम तऽ हमर ब्लाउज बना दै छियै। तऽ हमर ताना नहि करिह। तोहर केना नहि करबो? हमर पेंट शर्ट छै, पेंट शर्ट अथी करिह। पेंट के शर्ट, शर्ट के पेंट बना देबो। हेतै। पेंट के शर्ट, शर्ट के पेंट में कोनो बात दिक्कत नहीं ना? नहि। कहियो को चारो ना पाँच पैसे दियो। नहि, कोनो। हाँ, तऽ पैसा लेकिन पहिने दिअ पड़तै एडवांस। एडवांस पैसा लेबै? हाँ। अखनी पैसा नहि आनै छौ। अखनी आने के तऽ ओते कपड़ा काटि दै छियौ। ओते कपड़ा बोलू तऽ नाप ला कऽ उगरतो तऽ काटि लिह। सुन, कहै छियौ, जखनी जते पैसा आना छै ने, ओते कपड़ा काटि दै छियौ आ तकर बाद जे पैसा लए के भी तब पूरा पैसा पूरा कपड़ा काटबो। से तऽ अखनी दोसर दिना पैसा लेबी तऽ नहि हेतौ? दोसर दिन पैसा लेबो कथी लए? ले, ठीके छै, हम पैसा देब, आनने छै पैसा। अखनी जे हम ओहिमे लगानी लगेबै तकर बाद ने हेतै हमरा। से तऽ आँय? हाँ। जब से होइ छै से तू बुझते छी कि छुछे कपड़ा लए कऽ हाथ डोलबै चलि एलही। नहि, से तऽ बुझलियै। आँय? नापो सापो लेबी? बात तऽ बहुते भए गेलै, देखै छियौ। तू नाक बुझि लागलै रे, रा हाथे रखने लै छियौ। अखन बहुते टाइम भैया भए अथी गेलै। भेटलै रे भैया, ई ई बैट भेटलै एकटा, ओना घुसल तऽ देखो, ई ई काम कही करै छै, बुझली? ई काम छियै, जकर कपड़ा कम रहलै ओकरा देहमे तऽ पुगबऽ पड़तै, ओकरा कनि तोरे से छाँटि कऽ मिला देलहुँ। एहे। बुझली? हमरा कपड़ा पुगा दै छियै हम। अकर मतलब की भेलै? कपड़ा फटे तो फटे, मेरा पोजीशन ना घटे। ए, हाँ, इएह बात छै। ताहि दुआरे कनि कपड़ा तऽ तोहर कमे से बुझिते छी तू। हाँ, 5 मीटर से। आँय? 5 मीटर से। तू अपन आदमी छै, बुझली ने? लोकके नहि कहियै ई बात। तोरा हाथ लए कऽ नापि लै छी। ई हाथ लए कऽ नापि लै छै ने तऽ की होइ छै, कतहु गेलहुँ ने तऽ अन्दाजमे रहै छै, फलना आदमी कपड़ा सीने छियै तऽ ओहि हिसाबसँ एना कऽ मारि देबै, ओना कऽ नहि, एना कऽ, एना कऽ, एना कऽ नापि लै छियै, बुझलियै? हाँ, ले, ठीक छै, नाप तऽ। कोना से नापबो? कोनो से नाप न, जेना कोनो नाप। मराना करके नाप। एक हाथ भेलै। ए, हाँ, एक हाथ भेलै। दुई हाथ भेलै आ पहिलका भए गेलो अगिला, अगिला। अब पैंट के नापला। मराना करके नाप। रुक रुक, पैंट के नापला। एक भेलो, ई दुई भेलो, रुक, आब अगिला रहलो। नाप ले छै भाई, तो पैंट बना देबो ने, पिन के तू कतौ भी जा सकै छी, मारि खेके भी। बहुत बहुत मरा ना तोरा लगा बकटे। ई देखी बकटे भी जाना। सुनो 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 सुनो, एना के नाप ले छै कोई? एना के वास्तव में कोई नहीं ले छै। हैं, आ हम नाप ले छै किया? कथी ले? ककरो कपड़ा खराब नहीं है, ककरो कपड़ा नीक से नहीं पिने कोई। लेकिन हमर कपड़ा कथी रे, अखनी हमरा नाप लेल भेलै कहाँ से? एना के नाप ले छै। ए देखी ओना करी त हेतै। ई कोन तरीका से नाप ले छी गो? तोरा केना बुझ अहीं बुझी दर्जी बुझै छै तोरा? कोन दर्जी छै तू? अरे तेरी गर, एकटा के सिखेलिए तऽ काठमांडू में काम करे छै। आ दोसर तू सिखली कतऽ से? मास्टर ले सिखलिए। कोन मास्टर ला? हैं? कोन मास्टर ला? दर्जी जे कपड़ा के सिए छै काटि कऽ। हमहूँ तऽ काटि कऽ सिए छी ने, एना के नाप लै छी बुझलिए। हम काटा रे नहि जाइ छी, एक भाई के कोदारि सब काटि दै छै तकर बाद सिए लगै छै। तऽ मतलब भलो नाप लाल? हैं? भलो नाप। भलो तऽ सुन के छियौ। हाँ रुक रुक, एक कनि टेबुल ला के बैठा। हाँ टेबुल ले। ठीके छै। हाँ तऽ पैसा दे। पैसा हाँ जल्दी निकाल। मोर अखनी पैसा दिए पड़ता है? दिया नहीं पड़ता है। तोरा की बुझाइ छौ हमरा गाछ में फड़ै छै अथी धागा? से तऽ बुझलिए, तऽ अखनी पैसा नहीं छै, मतलब सी पेंट ला देबो ना तकर बाद दए देबो। पेंट ला देबी तकर बाद दए देबी? तऽ ला दे ने कपड़ा। पैसा ला ने। सी देबी ना तब ला के चलि जेबो। ए सी देबो तब तऽ पहिने एडवांस दिअ पड़ै छै, बुझली बात? हेगो एकटा मन में बात खुलले, तोरा सुनले बेसी मतलब मौगिए थोड़ी कपड़ा सियै छै तऽ ओहिमे केना केना होइ छै, मजो आबै छौ? रे तू कतऽ दिमाग देली? पैसा के बात करी तू ओतऽ दिमाग देबै छी? नहीं से बात नहीं छै, पैसा तऽ तोरा हम देबे करबो बुझलिए। तऽ पैसा अखने लेबे? सुन कहै छियौ, नाप लिअ लगै छै ने, जते स्टैंडर्ड रहै छै ने ओते नीक से नाप दै छै। तोरा केना बुझै छै ओहिना चलै छै से? हमरा जेना के लेबै ओकरो ओहिना के लै छियै। और तरीका छै ने नाप ले के, सबके एक रंग थोड़ी लै छियै। बुझली? बुझली की? हाँ। अगर तोरा विश्वास नहि होइ छौ हाँ तऽ तोरा हम जे छै नाप लए के देखा देबौ। ले देखा दे कनि हम जे ना मिललो जइयो छोरा के नहीं मतलब कने देखा दे केना केना होइ छौ। केना केना होइ छै ओहि ओकर नाप दोसर चीज लाग लिअ पड़ै छै। आउट उठे वाला घुसा ना। मर अना की करै छी तू? नाप ले ले देखा दे केना गेलै। देखा न अगर नहि छोड़ दे आना आना पहिने आना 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 भड़कै छी एते ने कहियो। तोरा हम फोन करबो चाहे एते रहिए तऽ देखा देबो। हेतै छै बुझलिए? हेतै। आ तब तू कहियो सही बात छै गलत छियै। हेतै। आ बाबू टेंशन बड होइ छै, कतौ एतऽ लूज भए गेलौ, एतऽ आना भए गेलौ, आना भए जाइ छै, ओतऽ ओतऽ फेल भए गेलौ, भए गेलौ, हमरा गुदगुदी लगै छै। ओना कहै छै तोरे बहिन तऽ कहतै नाप लेबै तऽ नीक से लिअ, बुझली ना, लेकिन नीक से सी दिअ। आ कतनो नीक से सी दै छै हमरे करबै। एतनो रहतौ ने लूज तऽ कतौ कनि टाइट करी, कतौ कनि टाइट करी। हमहूँ की केलहुँ सार के 2 मीटर राखि दै छियै, लिअ भौजी भए गेल, लिअ भौजी भए गेल, बुझली ने। आ तकर बाद 2 मिनट के बाद आयल, कए देलियै? हाँ कए देलहुँ। लए कऽ जाइ छै, हाँ ये बाबा ठीक छै। मन के भटका खुटका एक बेर आबैके मन रहै छै दर्जी लए, नहि बुझै छी? तऽ ओहि सब दर्जीके मन नाप कनि ओहि हिसाबसँ लै छै ने। ओना तऽ तोरा नाप जेना तेना लै छै, आ जहिना कहै छै तेना ने करऽ पड़तौ। बिगड़ै दै छै लड़की, लड़का लड़की बिगाड़ै छै। बैठ के नीक से बात करै छै, कोनो भी लड़की छै ने बिगड़ै नहि छै, लड़का लड़की बिगाड़ि दै छै, बुझली ने। ताहि दुआरे कहै छै ओहि सबके चक्करमे नहि पड़िए कहियो, बुझली। आ बैठबी तऽ बैठ, हम अपन काम करै छी, बुझली ने। हमर काम गो लोग एतै तऽ हमरा बहुते टाइम भए गेल, हमरा जाय पड़तौ, हमर बाबू माय बजैत हेतै। तऽ जो ने तऽ ले तऽ जाइ छियौ। तोरो बोले के मन छै चलि आबिहे ने भरा। नहि बहुते बहुते कला भए गेलौ, जाइ छियौ। आ जो ने तऽ जो तू जल्दी पर कपड़ा सीबो हम। आब कपड़ा के बनेबै हम अपन शर्ट पेंट, आ जेबै हम काठमांडू, फेर मास्टर लग काम बताउ हम कोन काम करै छियै? खाली लोकके देखावटी आ बस, से नहि छै हम कपड़ा सी। यदि अहाँ सबके ई वीडियो नीक लागैत हैत तऽ हमर चैनल के लाइक कर देब, शेयर कर देब, कमेंट कर देब और सब्सक्राइब करे ले नहीं बिसरब।